देखियौ अपने ड्यूटी जाय लए तैयार भऽ गेल छथिन आओर आब जे छै से कहलियै एकटा छोटा सा वीडियो बना लै छी, किया तऽ बेसी समय रहै नहि छथिन घर परमे, बाहरे बाहरे भागैत रहै छथिन। तऽ कहलहुँ जे इएह मार्च महीना छै, हमर विवाहके टाइम नजदीक आबि रहल छै। आब अहाँ सब कहू जे कतेक साल भेल हेतै हमर सबके विवाहके? 36 वर्ष भऽ गेलै, बुझलियै? विवाह 13 मार्चके छै। 13 मार्चके शादीके सालगिरह मनेबै तऽ फोटो वीडियो जरूर राखब आओर अहाँ सबसँ आशीर्वादके आशा जरूर करै छी। तऽ 36 सालमे बहुत चीज जे छै से याद आबै छै, जेना जेना विवाहके समय आबि रहल छै, ओहि दिनके समय। आइ काल्हि जे विवाह होइ छै ने तऽ तुरन्त जे छै से पति पत्नी वर कनिआँ सब साथमे रहऽ लागै छथिन। ई तऽ बहुत बढ़िआँ बात छै जे विवाहके साथ साथ जे छै से पति पत्नी साथमे रहै छथि। लेकिन पहिलेके समयमे एना नहि होइ छलै। पहिलेके समयमे केओ केओ विवाह भेलाके तुरन्त बाद अपना पतिके साथ जाइ छलखिन। आओर हमरा तऽ पचमे दुरागमन भेल छलै, तऽ पचमे दुरागमनके बाद फेर 5-7 साल सासुरोमे रहल छलियै। बहुत 10 सालके बाद हमरा ई आनने छलखिन। बहुत हमरा कबुला पाती केलाके बाद अपना साथमे से हमरा लऽ कऽ आयल छलखिन। तऽ 36 सालमे बहुत यादगार समय सब छै, बितेने छियै दुनू साथमे। लेकिन दुनूमे प्रेम स्नेह एक दोसरके सम्मान भेनाइ कहियो कम नहि भेलै हमरा सबके। कतबो समय ऊपर नीचाँ हुए, पति पत्नीके जे सम्बन्ध छै ने, ई बहुत मधुर होइ छै। तऽ आइ काल्हिके जे नव विवाहित छथिन हुनका हम इएह से एकटा सलाह देबनि जे समय देखियौ नीको आबि सकैए, बेजायो आबि सकैए, जीवनमे एक दोसरके साथ छै तऽ, लेकिन एहिके सङ्गे सङ्गे एक दोसर पर विश्वास, एक दोसर पर भरोसा आओर एक दोसरके मान सम्मान आओर बहुत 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 प्रेमसँ जीवन बितायल करू, एहिके जरूरत पड़ै छै, बुझलियै? आओर ई सबसँ पहिल बेर ई हमरा लए की अनने छलखिन से आइ हिनकर पोल खोलै छी अहाँ सब लगमे। विवाहके समयमे कनि दिनके बाद जे छै से परदेश चलि गेलखिन हमरा छोड़िकऽ। चिट्ठी सबमे बातचीत तऽ पहिने बुझले यऽ सब गोटाके होइते रहै छलै, सब चिट्ठी वगैरह लिखैत रहै छलियै हमसब। तऽ ई पहिल बेर जे एलखिन ने तऽ बहुत सुन्दर सुन्दर हमरा लए बैक पिन अनलखिन, बुझलियै? तऽ हमरा देख कऽ बहुत बढ़िओ लागल। कहलियै जे ई बैक पिन अहाँ किया आनलियै? तऽ हमरा कहलखिन जे अहाँके ककुरिया ककुरिया जे बाल